कोना गेलियै? हाँ, चलि एलियै। एबै ने, गेल रहियै ऑफिस। ऑफिसमे तलब देलकै आइ, खर्चा तऽ दिअ पड़तै ने मायके। पैसा आनलियै? आनलियै ने पैसा। पैसा नहि देबै तऽ घर चलतै केना? एकटा बात सुनू तऽ, अहाँ कमाबै छियै, जमे पैसा उठा उठा कऽ माइएके हाथमे दए दै छियै। अहाँके नहि भाय कमाबैए, अहाँके नहि भावो घरके कोनो काम करैए, सब काम हमही करै छी। अहाँ कमा कमा कऽ आनि कऽ ओहि सबके खिएबै आ जमे पैसा आनै छियै तऽ माय बाप मायके दए दै छियै। आ तऽ पैसा निकालू, हमरा दिअ। ए, हम जे नहि देबै पैसा तऽ घर चलतै केना? आ हम तऽ कथी लए घरमे काम करै छी? आ मायके देबै पैसा तऽ भिन हौ, हम नहि रहब जरमे। आरो तोरी के तऽ इएह भिन हइ लए कहै छियै तऽ ई घर केना चलतै? केना चलतै से अहाँ जानू केना चलतै। अही ने कमेबै, ओ घर घरमे बैठ के खेतै खाली, ओकर बहु हुकुम चलेतै। पलंगड़ी तोड़ैत रहै छै हर समय। कथी छियै ओ? रहू रहू, ओकरा से बात करबै ने। हम ओकर नौकर छियै? ओकरो कहबै कमबै लए, हम देबै आधा, आधा ओकरो लगतै। के तऽ घर खर्चा दुओ गोरे के बराबर होना चाही ने। हाँ तऽ बराबर देतै तऽ ओकरा बोलाउ। ओकर से फैसला करू। अखनी मम्मी के पैसा नहि दिअ, कनि अपना हाथ मुट्ठी करगर करू। अहाँके बुद्धि नहि यऽ, नहि सोचै छियै काल्हि काल्हि चलि कऽ की हेतै, भविष्य नहि सोचै छियै से। अपन धिया पुताके बारेमे नहि सोचबै? ठीक छै, हम पूछै छियै से ओ छोड़ा कथी लए नहि काम करै छै, की भेल छै ओकरा। आ नहि नहि मिलतै तऽ भिन्न हुअ पड़तै तऽ हेबै ने, ओ मायसँ बात करऽ पड़तै। हँ तऽ से पूछू। नहि पूछबै तऽ की कहतै? हम असगरे, ओ भैया तऽ हमर कमाए कऽ आनिते छै, हम खाइ छी, अपन पैसा बचबैए, बैंक बैलेंस करैए। से हेतै, हम पूछू से तऽ बात बोलाबू। करै छी। की भेलै? ई शान्त बैठल छै सप्तरी वाली, की भेलै? की समस्या? की हेतै? आँय, अहाँके भैया कमे कऽ लाबैया तऽ भौजाइ देखै छियै कते स्टैंडर्डमे यऽ, कते बोलैया, कते बात कहैया। आब तऽ घरोमे नहि रहत, खाइयो नहि देत। अहाँ नहि कमबै छियै तब ने हमरा ई दशा छै। एक सोरे जन्म आबैये टा लए बुझै छियै। आँय, आबै छियै कतौसँ, मुँह देखै लए आबै छियै, मुँह निहारै लए, ओहिमे पेट भरतै? आँय, अहाँ एहिमे पेट भरतै? अहाँ ककर घरवाली छियै थाया ने? आँय, ककर घरवाली छियै? झाम कमा कऽ झामलाल हाँ, के। बे कमा नी कमा भैया जे कमाबै छै ने, ठीक भैया छै। नहि ने कमाबै या कि अपना बहु बेटी ले कमाबै छै? आँय? अरे कमाबै छै ने तऽ झामलाल जे कमेतै ने तऽ अहाँ खातिर की से की करत से कहिया बुझै छियै? कमाबै? नहि कमाबै, नहि रहब, राखू अपन बाल बच्चा के, हम जाइ छियै नैहरा अपन, नैहरा एहन रहब। बात नहि कहू। नहि रहब, हमरा मुँह निहारै लए हमर बाप माय नहि एकटा पठा देने यऽ। कहे अहाँके भाय कमबै यऽ, भौजा स्टैंडर्ड मे यऽ, हम कथी छियै? एना करने रहबै? अहूँ स्टैंडर्ड मे रहबै। कथी करबै? समस्या की छै? कथी के समस्या? अहाँके ध्यान नहि यऽ? आँय? छै। अहाँके नहि यऽ? अहाँ गेलियै बुझै छियै, काम अहाँके खोजे ध्यान नहि खातिर। रहैए भगवान। गेलियै काम खोजे खातिर, काम मिललै, आब हमहूँ काम कर रहल छियै ने। तें कते बात रिसे छै। तऽ काम चलतै। कतऽ काम भेटल? हमरा हाँ? बाजार में काम मिललै। हाँ तऽ ठीके छै, चलू काम करबै, हम नहि रहबै। अहाँके भाय कमा कऽ आनै, अहाँके भाइयो कहियो बात आ भौजाइयो कहियो बात। अहाँ नहि कमाबै छै, हम भिन भए कऽ रहबै, भिन भए कऽ रहू आ कमाबू आ चलू काम करू आ रहू। हमर भाईजी कहला अहाँके भिन्न होय खातिर पहिले से कहू। तऽ कथी करब हम? बात सुनब? आँय? बात कोई ककरो नहि सुनै छै तऽ दुनिया कथी में। छै? ना, हम भिन भए कऽ रहबै, हम जरमे नहि रहबै। एहन बात नहि हम करू। नहि छियै जे हम समस्या भिन सबके आबै छै, सबके हल होइ छै। की हम बुझलियै? नहि, हम नहि रहब जरमे। भिन भए कऽ रहबै तऽ रहू, चलू काम करबै। भिन भए कऽ रहबै तऽ रहब, नहि रहबै तऽ हम जाइ छी। अहाँ की चाहै छियै, स्टैंडिंग मे रहै खातिर? हाँ, हम हाँ? स्टैंडर्ड में रहबै। ठीक अहाँके छै। भौजा स्टैंडर्ड में रहत, भाय कमबैया तऽ अहाँ कमेबै तऽ हमहूँ रहबै ने स्टैंडर्ड में। अरे हम करबै ने। हाँ। झामलाल के घरवाली छी ने अहाँ, हम करबै अहाँ खातिर। हाँ, कुछ भी करे पड़े, हम करबै ने। अहाँ कमेबै तब रहबै, नहि कमेबै तऽ नहि रहबै। हम चलि जेबै नैहरा, अपन माइए बाप लग रहबै। नैहरा जाके कुछो नहि होइ छै। हाँ, घर वालम के घर वालम जे सुख पाबै छै ने, ओ कतौ नहि सुख पाबै कथी छै। के सुख देने छै? पढ़िया कथी के सुख देना छै? ए, कथी के सुख देना छै? इएह छै सुख? आँय, इएह छै सुख? सुख एते देने कम छै, बारिश अहाँके आबै भौजा छै। के नहि देखै छियै? एते कम बारिश आबै छै, भोजाइ जे छै जे छै भैया करै छै, हम अहाँ खातिर करै छियै ने। मुँह नहार इएह मे सुख छै, इएह मे सुख छै, मुँहे नहारे मे सुख छै, इएह मे सुख छै। अहाँ छियै तऽ हमहूँ छियै, तऽ अहाँ नहि तऽ हम कतऽ जेबै से कथी करू। करबै? अहाँ हमरा देखबै तेहन पेट भरि जायत? आँय? अहाँ हम देखबै तेहन पेट भरि जायत? अहाँके सूरज धो धो कऽ पियब हम, ताहिसँ हमरा पेट भरि जेतै? हमर अङ्गना घरमे ककरो नहि देखै छियै, कतऽ छै नहि छै। आन दिन आबै पहिले बौआ तऽ हमरे हल्ला करै, अखनी तक नहि देखै छियै। आन साल जे छै सैलरी आबै तऽ सबसँ पहिने हमरे सर करै, माँ गे भैया ले पैसा राख, घरमे जे छै जे खर्चा हेतौ से करियह आ जे छै घर चला आ राख अपना लग। एबरी खेपी नहि देलकै हमरा पैसा, शायद कनिया किछो पढ़ेलकै। आब एनामे नहि हेतै, आब दुनू टाके जे छै एकठिना सोरि कए कऽ बैठा कऽ आ तब जे छै से दुनू टाके की मन छै की विचार छै दुनू टा जे छै से अपन अपन घरवालीके सनखा देलकै हम अपन बाहरमे रहै छियै घरमे ई सब खाइ छै आ मातै छै दुनू मौगी मारि गेलै सोर करै छियै अरे बौआ रे अरे आबै दे जो तऽ की भेल भनर भनर करै छै हम नहि सुनै छियै से गै मैया सब कथी भेल है कही हेतै पैसा आबै छै कमा के तऽ अहींके हाथमे दैय आ छोटकी पुतोह अहाँके काम नहि करैए तऽ एको दिन कहै छियै अहाँ तऽ गार्जियन हम छी तऽ हमरा नहि देतै तऽ केकरा देतै सब तऽ दिना गार्जियन बेकार वएह देतै पैसे हमरा तऽ लैथिन गार्जियन होइ छै कि अंगनामे दुइ नजर करनाइ देखतै ओ किया काम करै छै किया नहि करै छै सेहो देखतै सब चीज देखबै किया नहि देखबै तू ओहि घरमे नुकायल रहै छौ उ ओहि घरमे नुकायल रहै छै तहीमे राज काज नुकेबै ने चलतै हमर घरवाला कमा के आनै छै तऽ हम नुकेबै की हम करबै कथी करबै हम नुकेबै ने तऽ कथी करबै कथी करबै से तोहर घरवाला कमा के आनै छौ से ना ना हमर बाप 10 लाख एहि सबसँ नहि सकबै देने ना छौ। दुनिया सबसँ नहि 10 लाख सकबै देने 10 लाख टका हमर बियाह बाप घरे घरे बियाह दे करेला देतो ने 10 लाख हां बदल दै छै कोइ नटिनिया दस लाख से टका चलाबै छै हमर लाबो बाप से चलाबै छै देने छै। आब नहि हेतै अपन बेटाके आब सोर कए कऽ बौआ छ घरमे छौ ने घरमे घुसरल छै पैसा मांगलियै तऽ नहि दै छै पैसा कहै छै मैया के देबै मैया बाप वाला जे छै छै तकरा देतै जखन के पैसा नहि हाथ लगल छै तऽ मातल छै लागि जेतै तब तऽ आओर जे छै हमर घरवाला कमाइ छै तऽ मातबै ने उल्टे हमर घरवाला कमा के आनै छै ओकरा दुनू प्राणी के खियाबै छै एकरो खियाबै नहि छै खियाबै आब हमरा भीन कर दो अपने के खाइ छै? अपने नहि खाइ अपने छै। तोरा के झूठ नहि चलतौ अखनी सुनू अखनी उ घुनुर घुनुर घरवाला के सिखबै छलै जे तोहर भाय भौजा स्टैंडी मे रहतौ हम नहि रहबै बाप रे सिखेबै ने तऽ बाप कथी करबै? एकटा एहि घरमे रहै छै एकटा हँ, घर ओहि घरमे रहै छै भिन्ने रहबै। आब उ की बजै छै से ई कहै छै आ उ की बजै छै से उ कहै छै हम तऽ बोला हम तऽ घरके खाए ने पाबै छियै हमरा भीन कर दियौ बाप हाँ, हम सुनने रहबै। हमर बाप 10 लाख टका देने छै कथी लए काम खाइ छै? हम बैठले रहबै ले साइड लगा हम अपन हम बेटा भी के बोलबै करबै। बेटा के की कहिए बेटा तब हम लोग के बोलाबै हम जाइ छी हम काम करै ला क्या सुनबै अरे ककरो बुआ बात? के तऽ कोनो छी ये ने की भेलो सोर कर चुने सुनै छी ए, हल्ला करै छी हम सुनलियै की तऽ सुनलिही तऽ तू घरमे बैठल रहै छी बुझै छी आब मौगी और जे छै बजल बात नहि बजऽ दै छै अते दिना एक जगता छौ एक छी सब दिना जे छै एक ठिना छी कमा कऽ लाबै छी एक ठिना रहै छै तब ने घर चलै छै जमीन लै छियै घर बनाबै छियै सब चीज करै छियै ऊपर महा होइ छै आ मौगी और ओना ओ कहै छौ हम भिन हेबौ ओना ओ कहै छौ हम भिन हेबौ टका हमरा नहि दै छै तऽ अहिना करबै अहिना ने घर दुआर चलतै नहीं टका की के भेलो बात माय? नहीं छै टका तऽ की हमरा एबे करतियै ने हम कहलियो देबै तोरा अरे तऽ की भेलो माय? की भेलो बैठू ओतऽ की भेलो कह कह की घरमे भेलो बैठल रहै छी मौगी संख्या दै छी जो ओतऽ माय से जवाब करिह ककरो ने सन केली की भेलो से कह तऽ घर आब तोरे के चलेबी की कोनो बाते नहि भेलै घर हम चल एबै सब दिन हमरा तोरे पर रहै छौ। हम हर समय नौकर बन के काम करबै हम नहि करबै काम ओकर बोहरानी बन के रहै छै हर समय पलंगड़ी तोड़ैत रहै छै कथी छियै उ तऽ तोहर घरवाली काम नहि करतौ काम करतै की ओ तऽ सब दिना से आगू भए के लाभ लिए सब दिन से जेठ छै सब चीज जे छै सम्हारना छै घर दुआर कथी टका लए पैसा करबै? घर या कथी लए श्रम करबै सब हम दिन। काम से? आ तोहर के कहै छौ 10 लाख रुपैआ देलकै हम नहि काम करबै नहि 10 लाख करबै। रुपैआ की केली ओकरे मे ने गहना गबर ई उ लए के सब केली कथी ले लेली हमरा बाप से 10 लाख रुपया नहीं लेती तऽ हमहूँ काम अरे करै छी सुनही लेली कथी लो सब अहाँ दिना चुपू हम ना काम माय करबै, से हम सब बात दिना करै हम छी ना काम अहाँ करबै। चुपे चुपू कथी ले से अहाँके भौजा कथी अहाँके मायके नौकरानी बनि कऽ हम आयल छी हमर बाप से 10 लाख अहिना टका घर लेके दुआर नौकरानी चलतौ। बनेलहुँ। कोइ नौकरानी कोनो नहि छै कथी घर में करबै सब काम मिलके से? काम यौ अहाँ करतै चुपू यौ ना सब करबै। मिलके काम करतै यौ सब दिना असगरे हम करै छी हाँ, सारा राति मे कथी यौ हम भी नहि रहबै, बहू के नहि साइड लै करबै छियै अहाँ बहू के साइड लै छियै साइड लै छियै बहू के तऽ किया नहि जाइ छियै अहाँ कम्बल अरे घर वाला असगरे किया कमाबै यौ सुन अहाँ चुप रहू मम्मी के बोले दू कहू लू मम्मीए अहाँ फैसला कोनो करत काम नहि करै छी करै छी भैया सब दिना काम करि कऽ जे छै महीनाके तलब उठै छै तऽ आबि कऽ हमरा दै छै से ले मम्मी तू घरके सब काम कर मतलब जे छै घरमे कोइ किछो घटै छौ किछो होइ छौ तऽ तोरा आरके छौ मतलब बुझलिए भैया कनि बड़का छै हमरा से हम ओकर छोट छियै हम धीरे धीरे काम करबै ना के के बार काम करबै काम खोजे पड़ै छै भैया बड़का यौ ने तै भैया के पैसा ऐठै छियै आ अपना पैसा बैंक बैलेंस करै छियै ई के कहलक दूध के अहाँके ई दूध बात? दूध के दूध आ पानि के पानि बेराबू मम्मी तऽ दस नहि हजार रहब 5,000 कमाए के दै छै तऽ घर चलै छै हमर बाप से लाख रुपैआ लाख लाख टका देलकै तऽ लए कऽ घर घर फूटि जेतौ। सब कहि देली अहाँ चुप रहू तऽ कथी चुपै यौ? कथी चुपबै बदल दै छौ आ ओकरे बहुरिया ना स्टैंडर्ड में छ हम स्टैंडर्ड में छियै केहन जोर छै कहिन धरने जोर केहन छौ अहिना बुझली न दुनू टा के हाथ में पैसा देतो बुझली बौआ जखनी पैसा के हाथ में देखा दी तखनी दुनू टा बवाल खा देतो हम अपन घर वाला काम कबू करबै की अहाँ कुछो नहि बाजू बीच में हमर माय जे कहते हम से करबै ले कह माय तू कथी कहै छी हमरा हम की कहै छियौ जेना भैया कमा के लाबै छौ हमरा दै छौ ने हाँ। तहिना तू कमा के ला तू घर में हर वक्त रहै छी ओ घर में दुनू प्राणी फुसुर फुसुर करैत रहै छी आब ई जैसे दियादी में जैसे लड़े लगबैत रहै छी दुनू टा में के फुसु फुसु करै छै हम नहि करै तोरे छी चढ़ाइता घर में सब करै छौ फुसुर फुसुर करैया नहि करतियै बेटा के बियाह नहि हर वक्त पिनान वाला बात करैत रहै छौ छोड़ दे, काज करै छौ कथी करतियै बियाह बेटा के से तोरे सन कैल छियै ना आब यौ कोनो बात भेलै फुसुर फुसुर से की होइ छै आदमी घरे के ने बात करतै आब नहि ई हेतौ बात तना करतै आब तना नहि हेतौ ओहो सब आब संखार भेलै आब कहै छौ छोटको बेटाके कहीं कमा कऽ दै लए पैसा तहूँ ला आ बौओ देतऽ तू की चाहै छै हमरा से कह भैया की चाहै छै हमरा से कह भैया कहै छौ घरमे तू बैठल रहबी ला कमा कऽ एते दिना धिया पुता छलै आब कमा कऽ ला दुनू टा जर करबी तऽ तू जते बात बजै छी ओहिसँ बेसी तऽ हमर भावो बजै छै करै छै एको रत्ती लाज शरम छै जे हमर साउस हमर भैंस ऐ! लगमे बैठल छै भरि दिना जाइ छियौ काम पर केना केना के टका लाबै छियौ तोरा छोटसँ पोसलियौ एकटा जे बाप कही भाय कही दूओ फर्ज निभेलियै ने हाँ पढ़ै लए देलियौ तऽ पढ़ली नहि जाइ फिल्म देखै तब कहलियै एना नहि सपरलै बियाह कए देलियै बियाह कए देलियै तऽ आब तऽ हमर भावो एके टांग पर नाचै छै आब केना रहबै नाचबै ने तऽ की करबै अहाँ नाचबै काम ने करू की ने करबै नहि नहि मोन पूछै छै अहाँके कतऽ ने बियाह कए देलक तब हमरा बाप से 10 लाख टका लेलियै बियाह करलियै हमरा से इएह बात सुनै खातिर देख तो अपन निमित्तमे रह निमिटे मे छियै तू भावो छ भावो जोका रह ई भाय छियै भाय जोका रहतै हँ, भैंसुर छै भैंसुर जकाँ रहू तब भागो भागो आब आब केना करू आब केना करै लए कहै छी हमरा से यौ कहू। एतनी से उठू चलू हम हाँ? जे करे के से कर चलू नहि नहि एकटा गप करू नहि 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 ठीक छै एना के चलतै घर की करे पति से कह तू आइए से हम करबे बुझी छी कह हाँ? न भाभी कुछ बुझै छो न हमर कन्या बुझै छो ऐ। ठीक कहै छी कह सुन रे अखनी हम घर एलियै अंगना में देखै छियै रामलीला चालू छै ई सब ना रमा कठोलवा हेतै ई घर चलतौ ओकरो तऽ मान मानै छौ हाँ? अहाँके माय आब की अखनी करत? अहाँके माय के तुम नजरि वाली छियै दू दिशा छौ अखनी मान आब लिअ इएह करब। मान ले अखनी हम केहन बढ़िया से कहै छियै भावो भावो कहै छियै ओ भैंसुर के तमान मानै छै एको रती कथी भैंसुर कते नाम पीनी छै, कते नाम पीनी के कोन आब केना करियै भैंसुर भैंसुर जकाँ केना नहि छै महीना भरि खटै छै जल मे आ पैसा आनि के तऽ लगायत ने भावो मुँह। ले हम ओकरा से मुँह लगेलियै हम कहलू ना भैया से ने मुंह लगावे खातिर हम लगेबै कुछो कुछो नहि कोनो बात नहि चल घर चल घर चल ले आ नहि कमाइ आ छै, नहि बाप हम चलि गेलौ ना आ आ कमाए के नहि देतौ पैसा हमरा देतौ तब हम घर चलेबौ हमरा भिन भिन करै छौ भिन भए जो अपन दुनू टा आ हम जब हाँ, हमरा भिन के जल्दी नहि रहबै हमरा उहे राखतै जा, जा, अपन जा, तू से घर वाली तोरा कपार पर छितनी दे देतौ तू से बता दू लेना तो जो बोल हाँ हम भी हम नहि सकलियौ ने कोई सकलो जो हाँ हमहूँ भी आब तऽ चल आब ने जे छै नहि से कमबै तऽ धिया तब पुता पैसा खाउ। दब ले ई सब तऽ दुनिया के झगड़ा केलको सुनबे केलही घिना देलकै बाबुओ जे नहि बजना चाही से बजै छै लेकिन हमर तऽ जे तलब उठल छौ या ले अपन जे छोड़ि पैसा दही ने हमे बुझै छियै सब दिना हमर जटका बेटा हमरे जुत करतै कनियाके जुत कहियो ने करतै मौगीके जुइत जखनी मौगीके जुत करतै तखनी घर फूटि जेतै आब बात गेलै ओकरा पर तऽ ओकरा पर बात गेलै ने तऽ छोड़ि दिन देखी ने मिलतै तऽ मिलतै ढङ्गसँ रहतै तऽ रहतै आ नहि रहतै तऽ अपन अलग भए जेतै ले से अपन घर चला कहुना के कते हमर बेटा सब दिना जहिया आबै छै तलक महीनाके एकटा टका नहि दै छै कनियाके हाथके ओकरो दूटा धिया पुता छै जे ले माँ एकटा गे टका भैया पैसा देलको तोरा देतै ने पैसा बकले रहा बैठ तो बैठ कनिया जे जे कथी मौगी से से करै छी देखी तऽ पैसा आनि कऽ तलब उठलै अखनी पैसा जानि कऽ देलकै देखी कते पैसा देलकै आनि कऽ जम्मै तलब एहिमे से चारिो आना ओ संगमे राखना छै हँ तू जे घरमे बैठल रहै छी आ मौगीके संग कहला करैत रहै छी तऽ हम जेठके बेटा कहलकै हमरा तू हमरेमे रहि जो हम रहि जेबो ओकरेमे चलि जे अपन जे छै घरवालीके लए कऽ आ भीख मांगने घुरियै बाजारमे तेहन तोहर घरवाली सब भीख मंगा देतौ छै पढ़िया अनकर टका कमा लोक के बाप पुता खेलिया मर जात जो अपन काम बजिया के कर, नहीं तो भैया कभी हमरो काम लगा दे। लोक के काम टका लगा दे। नहि आबै छै देखै अब ने। तो हमहूँ काम करे लगलियै माय। तऽ काम करऽ लगली तऽ पैसा आनि कऽ ला हमरा हाथ में। कोढ़िया नहि तऽ हनका टका ले पकड़े। चल चल चल, अपना कमाइ के रख ने छौ। चल कते चल। जबत गैर मौगी छै, कते जबत गैर, बाप रे बा, ई तऽ गाम नोचि कऽ खा लेतै। गाममे सबसँ जे छै ई जे छै से घरवलाके नौकरी करेतै। जो जहिने करनी छौ तहिने हेतौ जो।